तऽ जय माता रानी। अभी जे छै मधुबनी जिलाके नगवास गाममे, मधुबनी जिलाके बेनीपट्टी प्रखंडके अंतर्गत नगवास गाममे जे छै दुर्गा पूजा भऽ रहल छै आओर एतऽ जे छै वैष्णवी दुर्गा पूजा होइ छै। आओर हमरा साथमे छथि एतऽके पंडीजी सब छथिन आओर साथमे आचार्य महोदय छथिन। आओर एतऽ जे छै बहुत ही विधिवत तरीकासँ एतऽ पूजा पाठ होइ छै। आओर आइ जे छै नवरात्राके प्रथम दिन छै आओर प्रथम दिन पर जे छै माँ शैलपुत्रीके पूजा होइ छनि। तऽ आइ प्रथम दिन पर जे छै कलश यात्रा निकालल जाइ छनि। तऽ आचार्य जी, सबसँ पहिले अहाँके हम ई पूछऽ चाहब कि कलश यात्रा जे छै किया निकालल जाइ छै? ई कलश यात्राके जे प्रावधान छै, जी जी, कोनो काज होइ छै सबसँ प्रथम जे छै से गणेश सबसँ पूजनीय होइ छै। जी जी। आओर कलश जे छै शुभके प्रतीक छै। जी। आओर भगवतीके आइ पूजन जे हेतनि आइसँ प्रारम्भ। जी जी। तऽ मूर्ति पूजा जे छै सप्तमीसँ प्रारम्भ होइ छै। जी। मुदा आइ जे छै से प्रथम दिनसँ भगवतीके प्राण प्रतिष्ठा कलशे बदलि जेतै। जी। आओर कलश सबसँ शुभके प्रतीक होइ छै। जी। ताहि दुआरे कलश यात्राके सबसँ प्रथम कलश यात्रा कऽ कऽ आओर पूरा भ्रमण केलाके बाद जे छै से कलश पूजन केलाके बाद भगवतीके आवाहन कलशे पर कयल जेतै। आचार्य जी, एकटा चीज जे कहल जाइ छै कि कलशके मुखमे जे छै विष्णु जीके वास होइ छनि आओर कलशके कंठमे रुद्र यानी शिवके वास होइ छै आओर कलशके नीचा जे छै ब्रह्मा जीके वास होइ छै। तऽ ई बात सही छै ने? आओर कलश जे छै कतहु हम देखने छलियै ई चीज कि कलशके कारण जे छै सुदामा जीके जे पत्नी छलखिन ओ कलश भरऽके माध्यमसँ जे छै द्वारिकाधीश यानी कृष्ण तक हुनका पहुँचा देलखिन। आओर कलशके जे छै एकटा आओर चीज कहल जाइ छै कि कलश जे छै कलश यात्रा एहि लए होइ छै ताकि भगवान जतऽ आबै छथिन ओतऽ जे छै नगर प्रयास करै छथिन आओर साथमे लोक सबके सेहो जे छै भगवानके दर्शन भऽ जाइ छै। कतऽ तक सही छै ई बात? ई पूरा सही बात अपने कहलियै, ठीक छै। चूँकि जे वेद शास्त्रमे वर्णन कयल गेल छै ओ कतहुसँ गलती नहि छै। आओर कलशके माध्यमसँ जे छै से गाँवके पूरा जे समाज छथिन अपन सबके हुनका सबमे भगवत अथी भक्ति जागृत होइ छै। कलश यात्राके देखलासँ, श्रवण केलासँ, मन्त्रके ध्वनि सुनलासँ आओर ओहिके साथ सब गोटे जे छै से एहिठाम अबै छथिन। जी, आइ प्रथम दिवस छै आ माँ शैलपुत्रीके आइ पूजा हेतै। हँ। तऽ माँ शैलपुत्रीके बारेमे कनि बतबियौ कि माँके की पसन्द छनि आओर माँ मतलब कि जेना कहल जाइ छै ने कि माँ सफेद आओर लाल वस्त्रके धारण करै छथिन, करै छथिन, आओर हुनका बारेमे किछु बतबियौ। भगवतीके जे छै से नवदुर्गाके 9टा रूप छनि, जाहिमे जे छै प्रथम नवरात्रि कहल जाइ छै। जी। ई नवरात्रि 9 दिनके पूजन छै, जाहिमे प्रथम दिन शैलपुत्रीके पूजन होइ छनि, द्वितीय दिन ब्रह्मचारिणीके। जी। तऽ प्रथम दिनके जे पूजा छै ओहिमे शैलपुत्री जे छै से रक्त वस्त्र धारण कऽ कऽ जे छै से हुनकर आवाहन कयल जाइ छै, पूजन कयल जाइ छनि। आओर ओहिमे जे छै से प्रथम दिनमे भगवतीके सबसँ प्रिय पुष्प जेना द्रोण पुष्प होइ छै, कमलके फूल होइ छै, ओकर बाद जे छै से करवीरके पुष्प होइ छै, अड़हुल के फूल होइ छै, ई सब भगवतीके बहुत प्रिय छनि। आओर जते भक्ति भावपूर्वक जे छै से जे जे मनके जे कामना रहै छै जे भक्तके, ओ अवश्य भगवती पूरा करै छथिन। प्रणाम अहाँके आओर अहूँ सब गोटेके बहुत बहुत प्रणाम। हमरासँ अगर किछु गलती भेल हैत तऽ माफ करब। चलू, एहि वीडियोके माध्यमसँ जे छै अहाँ सबके हम ई देखबैके प्रयास केली जे कलश यात्रा जे होइ छै ओ किया होइ छै। मिथिलाञ्चलमे बहुत सारा वीडियो देखैत हेबै लेकिन कलश पर एकोटा वीडियो नहि देखले हेबै। तऽ हम जे छै आचार्य महोदयसँ जे छै जानऽके प्रयास केलियै जे कलश यात्रा किया होइ छै आओर माँ शैलपुत्रीके पूजा छै, पूजा जे होइ छनि से केना होइ छनि। चलू, एहि वीडियोके माध्यमसँ अहाँ सब गोटेके अगर किछु नीक लागल हैत आओर किछु अगर समझऽमे आयल हैत, किछु अगर ज्ञान भेटल हैत तऽ वीडियोके खूबसँ खूब शेयर करबै, लाइक करबै, कमेंट करब। चलू, मिलै छी फेरसँ एकटा नया वीडियोमे, तब तक लेल अहाँ सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। जय माता दी।